हेलो मिथिला, केहन छी अहाँ सब? शिवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं हमर तरफ से अहाँ सब गोटा के। तऽ और आइ हमहूँ सब जा रहल छी कपिलेश्वर स्थान और एतऽ हमसब पहुँच गेलहुँ कपिलेश्वर स्थान। भीड़ के कारण हमरा सबके गाड़ी वाला बहुत पीछा छोड़ि देलक, तऽ पैदल जा रहल छी। पता चलि रहल कि तीर्थ स्थान जा रहल छी व्रत कऽ कऽ। और काफी ज्यादा भीड़ छलै और गाड़ी ताड़ी सब जगह लागल छलै, मतलब लाइन लागल छलै गाड़ी के, मत पूछू। और लोको काफी ज्यादा छलखिन हेँ। लेकिन और एतऽ हमसब जा रहल छी जल भरे के लेल। एतऽ पोखरो पर देख सकै छी काफी ज्यादा भीड़ छलै और जीना एते ज्यादा ऊँच छलै कि हमरा सबके अपने बड डर लागै छलै। और एतऽ किछु लोग स्नान सेहो कऽ रहल छथि। और एतऽ हमहूँ सब अपन ओरिया ओरिया कऽ उतरि रहल छी, नहि गुरकि जैतहुँ तऽ हाथ पैर टूटि जैते, ताहिके वजहसँ। और एतऽ देख सकै छी मंदिरो में बहुत लंबा लाइन लागल छलै, लेकिन हमसब लाइन के इंतजार नहि केलहुँ, कियाकि लाइन के भरोसे रहितहुँ तऽ सीधा साँझे में हम पूजा करितहुँ। और एतऽ हमसब पूजा कऽ लेलहुँ और मंदिर फोन लऽ कऽ नहि जा सकलहुँ, कियाकि चोरी ओतऽ सेहो होइ छलै, ताहिके कारण फोन बचा लेलहुँ अपन और मंदिर लऽ कऽ नहि गेलहुँ। और देख सकै छियै कतेक ज्यादा भीड़ छलै ओतऽ, मूड़न तूड़न सेहो भऽ रहल छलैया। और एतऽ मतलब जे लाइन में लागल छलथि से तऽ लगले छलथि, लेकिन हमसब लाइन में नहि लगलहुँ अपन। तैयो पूजा हमसब बहुत नीकसँ केलहुँ, बहुत नीकसँ भोला बाबाके दर्शन केलहुँ। और फेर एतऽ हमसब गेलहुँ मीना बाजार। और एतऽ हमरा सामान कुछो एहन नीक नहि लागल, तैयो एकटा बिन्दी तिन्दी लेलहुँ। और किछु सामान पसन्द आयल, लेकिन ओतऽ दाम नहि पसन्द आयल, ताहिके कारण हम नहि लऽ सकलहुँ। और पता नहि शिवरात्रिके दिनके कारण बहुत ज्यादा सामान सब महगा कऽ देने छलैया। और एतऽ चूड़ी लहठीके सेहो लागल अछि मेला और सब लऽ रहल छथि, लेकिन हमसब नहि लेलहुँ कियाकि बहुत ज्यादा दाम छलै एतऽ, ताहिके कारण। देख सकै छियै भीड़के तऽ पुछबे नहि करू। एतऽ चॉप बम सेहो भेट रहल छलै और आइके दिन सब खरीदै छै तऽ खरीदलहुँ। और एतऽ हमहूँ खरीद लेलहुँ चॉप बम और भऽ गेल, हमसब घुमि लेलहुँ, पूजा पाठ कऽ लेलहुँ। आब जा रहल छी हमसब घर, देख सकै छियै। और बैसलहुँ गाड़ीमे। और हमर ब्लॉग जरूर देखब, नीक लागत तऽ हमरा जरूर बतायब।